अरे वाह, मतलब मुख्यमंत्री जी के सारे के एनकाउंटर कऽ देलकै। अरे वाह। हाँ तऽ चर्सी छलै एक नंबर के सार, तऽ की करथिन? कहाँ दिन भरि दिन मुख्यमंत्री आवास में बैस कऽ गांजा पीबैत रहै छलै, तऽ सार के ठोकि देलखिन। अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कर देबै। ए गणपत दारूला, मतलब ए करिया दारूला। कहाँ कतौ पकड़ेले आय दारू तारी पीबै वाला कियो? सार हमरा पीबै लेल दारू लाना। अच्छा अहाँ के पैक, अहाँ के पैक तऽ हुए इंस्पेक्टर रामभद्रा बना रहल अछि। नहीं नहीं, हम नहीं, खखरी बना रहल अछि पैक। मुदा ओ सार 3 गो पैक बनेलकै ये आ पैक लऽ कऽ कतऽ भागि गेल सार? अरे जल्दी खोज, कतऽ भागि गेलै छौड़ा, जल्दी खोज सार के। हमरा तऽ दारू के तुक लागल अछि आ ओ सार पैक बना बना कतौ और सप्लाई कऽ रहल छौ। सार के जल्दी खोज। सुनलियै ये जे ओकर माय सेहो पीबै छै आ दारू पी कऽ ओकर बाप के रोज मारे छै कहाँ दिन। घरेलू हिंसा के केस बनै छै ओकरा पर, ओकरा माय पर। एना दारू पी कऽ एकटा अबला पुरुख पर हाथ उठेनाइ कतऽ के मर्दानी छै हो? अरे भाई की कहियौ, घरेलू हिंसा के शिकार तऽ वएह टा नहि छै, हमहूँ छी यार। तोहर के शिकार करे छोड़ो, तोहर तऽ बियाहो नहि भेल छौ। बियाह नहि भेल अछि तैसँ की, माय से तऽ रोज थुर्री लताम जेना थुराइ छी ने रौ। माय से मारि खाय में आ बहु से मारि खाय में अंतर होइ छै इंस्पेक्टर करिया। करिया के एहन किस्मत कहाँ जे बहु से मारि खायत। कहाँ दिन सुनलियै जे एकर 52 टा घटक घुरि कऽ चलि गेलैया। 52 टा नहि, 54 टा, 54 टा घटक घुरि घुरि गेलै एकर दरबज्जा पर से। आरा ऊपर रे भाई रे करिया, काल्हि घटक एलो आ कहला नहि हमरा। हमरा तऽ बुझा रहल अछि जे लोक सब खाइए पीबै के बहाने हमरा ओहिठाम नकली घटक बनि बनि कऽ आबै जाय जाइए। ई बात तू केना बुझलहिन? काल्हि जे आयल रहे ने अपन बेटी के बियाह ठीक करे के लेल, काल्हि जे घटक आयल रहे, बाद में पता चलल जे ओकर दुनू के तऽ अपने ने बियाह भेल छै सार सबके, तऽ हमर बियाह की करत कह। आरा उपाय, केहन केहन लोक सब दुनिया में जन्म ल लेलकै ये यार। हे सार सब ई की नौटंकी ठार केने छै रौ, चुपचाप दारू लऽ कऽ आ ना जल्दी सँ। मुदा दारू तऽ बिहार में बंद छै ने। दारू बंद छै आम आदमी के लेल। अरे हमरा एहन धाकर पुलिस वाला के लेल थोड़े ना दारू कहियो बंद छलैया, ने कहियो बंद छलैया, ने कहियो बंद छै और ने कहियो बंद हेतै। जल्दी से पैक बना, हमरा तुक लागल अछि दारू के। जे आज्ञा महाप्रभु, अहाँके आज्ञाके पालन कयल जायत। ई भेलौ ने बात, आइ हम भरि मोन पीबऽ चाहै छी, किया तऽ काल्हि से हम छोड़ि देबै ने यार। से किया महाप्रभु, मतलब से किया इंस्पेक्टर साहब? करिया कनी बेसिए हार्ड पैक बनाबिहे। की कहियो, पछिला एक सप्ताह से कनिया दुआरे परेशान छी यार। रघुनी देहट में हफ्तो उसलै लेल कहाँ जा रहल छी पिछला एक सप्ताह से यार। घर वाली से किया दिक्कत बुझा रहल अछि? धुर भाई, की कहियो हम तोरा, आब रोज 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 हमर सतौत घर वाली कहत जे बिहार पुलिस के नौकरी छोड़ू आ हमर बाबूजी के आश्रम में जाकर सन्यासी ग्रुप ज्वाइन कऽ लिअ। अहाँ के हुनकर बाबूजी सन्यासी, लेकिन अहाँ के ससुर महाराज चित्रगुप्तेश्वर पांडे जी तऽ पुलिस में छला ना। अरे हाँ यार, पहले पुलिस में रहथिन, मुदा आब सन्यास लऽ लेलखिन पुलिस सँ। से किया? की कहियो, जहन पुलिस में रहथिन हमर ससुर महाराज तऽ क्रिमिनल सबके देखऽ नहीं चाहथिन। अच्छा। सातिर क्रिमिनल सबके तऽ देखे देरी गोली मारि देथिन छलखिन, सीधे सीधे ठोकि दै छलखिन। हम तऽ सुनलियै ये जे कहाँ दिन जाबे तक बिहार पुलिस में रहथिन तहिया से टोटल मिला कऽ अखन तक कहाँ दिन 541 आदमी के एनकाउंटर कऽ देलखिन। हाँ यौ इंस्पेक्टर साहब, ई बात सच छै की? ई बात परम सत्य छै यार। एतबे नहीं, रोगनी देहट में तारी बेचे वाली 5टा मौगी के जे एनकाउंटर भेल रहो से हिनके ससुर के ने रहथिन ने। अच्छा हाँ हाँ, वएह मौगी सब ने रहो जे तारी में माछ मिला मिला के बेचे छलैया। हाँ यार, हिनको ससुर तारी के सेवन करे छलखिन रोज, तऽ एक दिन अहिना तारी बैस कऽ पीबैत रहथिन ओहि मौगी सबके घर पर बैस कऽ, हुनका तारी के स्वाद में मार वाला फीलिंग एलनि। वएह दिन ओहि पांचो मौगी के वएह लाइन में ठाढ़ कऽ के सीधे आरो बह, लेकिन एकटा बात समझ में नहीं आयल, एहन अपराधी मारक गुप्तेश्वरानंद पांडे जी संन्यास केना लऽ लेलखिन? ओ तऽ एक नंबर के जे छै से क्रिमिनल सबके गोली मारे वाला आदमी छलखिन, तऽ ओ हुनका एहन आदमी केना संन्यास लऽ लेलकै? एहि बात के लऽ कऽ हमरा बहुत आश्चर्य लागि रहल अछि। जहिया ओ 541 एनकाउंटर जे आदमी के केने रहथिन, ओ बिहार के मूर्ख मंत्री के जी के सार निकलि गेलै यार, की कहियो, गलती से सारे के एनकाउंटर। अरे वाह, मतलब मूर्ख मंत्री जी के सारे के एनकाउंटर कऽ देलकै? अरे वाह। हाँ तऽ चर्सी छलै एक नंबर के सार, तऽ की करथिन, कहाँ दिन भरि दिन मूर्ख मंत्री आवास में बैस के गांजा पीबैत रहै छलै, तऽ सार के ठोकि देलखिन। ओकर बाद तऽ मूर्ख मंत्री श्री लुट्टिस कुमार ठाकुर हिनका खिलाफ मतलब इंक्वायरी बैसा देलकै, जांच पड़ताल होबऽ लगलै। जांच पड़ताल भेलै तऽ पता चललै जे 541 आदमी के जे इनकाउंटर केने रहथिन, ओहिमे सँ 500 आदमी निर्दोष छलै, मात्र 41 टा आदमी जे छै से क्रिमिनल बैकग्राउंड से छलैया। अरे भाई, 500 निर्दोष के एनकाउंटर कऽ देलखिन, मात्र 49 या 41 आदमी टा क्रिमिनल छलैया। आरो तोरी भला के कहू तऽ। पटना सँ ऑफिसर श्री रानी मुखर्जी हुनका अरेस्ट करे के लेल निकलि गेलखिन ओतऽसँ, आ एम्हर हमर ससुर महाराज के पता चलि गेलनि, तऽ ओतऽ बोरिया बिस्तर समेट कऽ सीधे काशी जा कऽ चंठ महाराज सँ संन्यास लऽ लेलखिन। की कहियौ हम तोरा। आरो बह के कहाँ दिन सुनलियै जे तेहन पंडा बनि गेलखिन हैं जे जीव हत्या केनाइ महापाप बुझै छथिन। मतलब एते पैघ पवित्र आत्मा सन्यासी भऽ गेलखिन। एह गुप्तेश्वर नंद पांडे जी महाराज नाम सँ काशी मथुरा वृंदावन में हुनका के नहीं चिन्है छनि आइ के डेट में। जय हिंद सर। जय हिंद, जय हिंद इंस्पेक्टर रानी मुखर्जी। हाँ अच्छा ई कहू जे अहाँ जे छै से ओहि अपराधी के जे एनकाउंटर करे लेल गेल रहियै, ओ सार अपराधी के एनकाउंटर कऽ देलियै ने? ओकरे तऽ एनकाउंटर करे लेल गेल रहियै, आ हैया देखे नहि छियै लाश छै। ए ई लाश ककर छौ? ई लाश तऽ अपराधी के नहि बुझा रहल छौ, ई लाश जेना बुझा रहल है हम कतौ देखने छियै, कतऽ देखने छियै से दिमाग पर याद नहि आबि रहल है, लेकिन हमरा एना बुझा रहल है हम अपन आसे पास में कतौ देखने छियै ई आदमी के। अरे ओ अपराधिये के तऽ एनकाउंटर करे लेल गेल रहियै, मुदा ओहि बीच में एगो सन्यासी आबि गेलखिन आ कहऽ लगलखिन जीव हत्या केना तऽ पाप छै। अच्छा। वएह दिन वएह छीना झपटी में एनकाउंटर भऽ गेलनि गलती से सन्यासीये जी के। हिनकर पहचान गुप्तेश्वरानंद जी के रूप में भेलनि हैं, जे काशी के रहे वाला छथि। ओ my God, ई तऽ इंस्पेक्टर साहब के ससुर छथिन। आरो उपाय। अच्छा फेर ओ अपराधी जकरा अहाँ एनकाउंटर करे लेल गेल रहियै, ओ अपराधी कतऽ गेलै? अपराधी तऽ फरार भऽ गेलै। आब हम की जवाब देबै अपन सतौत घरवाली के? My God. आरो तोरी के सही में भगवान श्री कृष्ण गीता में कहने छथिन, अहिंसा परमो धर्म, धर्म हिंसा तथैव च। सबसे पहले वीडियो के लाइक कर लिया और चैनल के सब्सक्राइब करू और ज्यादा से ज्यादा शेयर करू ताकि 1 लाख सब्सक्राइबर बहुत जल्द से जल्द हमरा सबके पूरि सके। धन्यवाद।